तराई क्षेत्र का आदिवासी थारू समुदाय का महिलाहरूले 14 वर्ष पछि खर जितिया अर्थात शुद्ध जितिया मनाएका छन्। थारू बाहुल्य रहेका तराई का गाउँघर में बसोबास गर्दै आएका थारू महिलाहरूले शनिबारबाट शुद्ध खर जितिया को समापन गरेको हो। यो भन्दा पहिले 2063 साल में खर जितिया परेको थियो। शनिबार लय अर्थात दर खाने दिन व्रतालु महिलाहरूले बिहान स्थानीय नदी खोला जलाशय में गए स्नान गरी घिरौला को पात में पिना तेल सिंदूर चढ़ाएर पूजा गरेर व्रत को सुरुआत गर्दछन्। त्यसपछि पर्व में सप्तमी तिथि का दिन व्रतालु माताहरूलाई पोखरी में स्नान गरी सूर्यदेवलाई जल अर्पण गरी जिमूत वाहन अर्थात भगवान देवता को व्रत को संकल्प गर्नुपर्ने हुन्छ। महादेवले जिमूत वाहन देवतालाई पूजा गरेर प्रसन्न पारिएमा संतान को अकाल मृत्यु हुँदैन भनेर पार्वतीलाई जानकारी गराउनु भएको सो पुराणमा उल्लेख गरिएको छ। यस पर्वमा पहिलो दिन लाय गरेर बेलुका ओटेगन अर्थात दरको रूपमा व्रतालु महिलाको माछा ओल तथा रोटी खाने चलन रहेको छ। दोस्रो दिन भोके व्रत लिई दिनभरि जित महानको कथा श्रवण गर्छ। त्यसै गरी तेस्रो दिन पारण गरी जितियाको व्रत सकिने थारू महिला सभा जिल्ला अध्यक्ष सुशीला लेखीले बताएकी छन्। जितिया विशेष यसका पोखरि कोरिके एउटा जित महान भगवानके पूजा पाठ गरिके अपन धर्म संस्कृति अपन संस्कार जे पहिले से करके आयल छै पूर्वसम इटा कार्यक्रम आइके ऐसिका अंगनामे पोखरि कोरिके या तो बहालीमे पोखरि कोरिके इटा 12 सालमे एकटा सुइद लागले। ई जखने सुइद लागै छै तऽ इटा कार्य इटा जे अखुनका करलके सब जन मिलके ई कार्यक्रम जे जित महान बाबाके जित महान भगवानके जे फल फूल अर्पण करके ई सिक्कीके घोड़ा बनाके ई सब करलके इटा कथीके लागि छियै कि अपन बाल बच्चाके कथीके से भविष्य उज्ज्वल दीर्घायु बढ़िआँ रहे आयु बढ़े धियापुता के कोनो संकट आय नहि आबे इटा के लागि इटा जितिया पर्व मनायल जाइ छै। आजका दिन बढ़िआँ शुभ दिन छलै। हर दिनमे ई जितिया पाथल जाइ छै जितिया शुरू करल जाइ छै जे बिहा करिके आयल रहै छै नया दुल्हन सब जे खरे दिन से ई जितिया शुरू करै छै ओनंगे करै लए नहि होइ छै। इटा विशेष थारूके महत्वपूर्ण कार्यक्रम महत्वपूर्ण छै। विशेष ई राष्ट्र पर्वके रूपमे मनायल जाइ छै। ई ठाम ठाममे ई महान भगवानके मूर्ति बनाके पूजा पाठ करके श्रद्धा भक्ति से अपन उपवास बैठके एक दिन अगाड़ी ओढ़घन जकरा कहल जाइ छै ओढ़घन खा के सब जन घेराके फूल ती घेराके फूल खैर माटि चढ़ाके पूजा करै छै। तब तकर बिहानके उपवास बैठके तब पारण करै छै। पारणमे दही चूड़ा चढ़ाके विशेष इटा पूजा करल जाइ छै। इटा पूजा अपन गाममे जे अखुनका इटा पूजा पाठ अपने करलकै कथी कहै छै पोखरि कोरिके इटा एकदम धार्मिक आस्था राखिके इटा पूजा पाठ करल गेलै। इटा एकदम पौराणिक छियै। ई से हमर सबके ई पौराणिक जे करलिए हमर सबके ई संस्कार छियै एकरा हमर सबके स्थापित राखै लए पड़तै एकरा हमर सबके जोगाय लए पड़तै। थारू समुदायमा यो पर्वको अत्यधिक महत्व रहँदै आएको छ। जितिया वर्ष जितिया विशेष गरी परिवारमा सुख शान्ति तथा दीर्घायु मनोकामना पूर्ण गराउन जितियाको व्रत लिन्छन्। यो खर जितिया 14 वर्षपछि परेको हुनाले नवविवाहित महिलाले पहिलो जितियाको व्रत लिने सुरु हुने थारू जागरण अभियान सुनसरीका अध्यक्ष तारादेवी चौधरीले जानकारी दिएकी हुन्। जब मान्छे मर्नबाट संयोगवश जोगिन्छ तब भनिन्छ तिम्री आमाले जितिया व्रत लिएकी हुनाले तिमी बाँच्यौ भनेर जनविश्वास रहि आएको चौधरीले जानकारी दिइन्। थारू महिलाले पनि प्रत्येक वर्ष असोज कृष्ण पक्ष सप्तमीदेखि नवमीसम्म जितिया मनाउँछन्। परिवारको सुख शान्ति र दीर्घायुको कामना गर्दै ससुराली गएका चेलीबेटीहरूलाई माइती बोलाई आपसी प्रेम साटासाट गरेर जितिया पर्व
धूमधामले मनाइन्छ। 12 वर्षको बादमा लाग्ले सिद नै हल्के जकरा कहलके खर जितिया त जनम कि तीज हिचे नेपालीमे उनङ्या थारोमे जितिया हिचे नै त एके तीज जितिया एके जथेङ नियम तीज न करै छै ओथेङ नियम जितियोम करै छै त ओहेसँ देखै सभक बेटी सभ अपना घरमे आयल छै नै अपने कथा रामायलो मनेलके नै रामायलो मनेलके पोखरि कोरलके केना एकदम शुभ दिन भेलै आइके दिन एकदम शुभ दिन भेलै कथी लेकि बाल बच्चाके लागि अपने पंडित कथा कहबे करलके जे ई चीज कथी करल जाइ छै तऽ बाल बच्चाके लागि ई जितिया करल जेतै जे कोई ई जितिया करिके सफल करतै ओकर बाल बच्चा सुखी सम्पन्न रहतै। अपने कहलकै पंडित जी वएह कथा नहि तऽ ओहेसँ जितिया लोक करल जाइ छै इएह अथीमे तऽ सालमे जितिया एकटा अष्टमी व्रत होइ छै तऽ केनावलाके होइ छै तऽ ई कथी कहै छै 12 वर्षमे ने ई सिद जे लागलै तऽ ई पोखरि कोरल जेतै आ आब जे दोसर वर्ष जे फेर सिद लागि जेतै मतलब नहि लागतै तऽ अलग बात नहि कोरल जेतै जितिया तरह जितिया तऽ सबके शुरुआत भेलै ने तऽ सबको करल पाबतै अब आन बछरसँ सबको करल पाबतै जे सब इसका करलकै शुरूमे ओ सब आन बछर नहियो लागतै सुइत तऽ तैयो करतै अगर जकरा जे नहि करलकै ओकरा जकरा इसका बिआह हेतै ओ कन्या छै नहि मतलब जब कुमार रहतै तऽ जकरा इसका बिआह हेतै तऽ आन बछर नहि लागतै सुइत तऽ ओकरा तऽ नहि करल हेतै फेर सुइत लागतै कहिया ई शनि दिना आ रवि दिना अष्टमी हेतै रवि दिना अष्टमी हेतै आ सोम दिना पारण हेतै तऽ ओ जितिया ओकरा खर जितिया कहल गेलै कथी लेकि बाल बच्चाके करल गेलै ई जितिया तऽ ओहेसँ लोक एकदम निराधार व्रत करै छै जेकि चिल्ही सिहारीके पैर नहि करिए कोइ जिसमान कि चिल्ही एकदम निराधार व्रत करलकै तखन सुनबे करला कथामे नहि जे ओकर बाल बच्चा सुरक्षित रहलै आठो पुत्र ओकर जिनके तिनङ्ग रहलै। वास्तवमै थारू समुदायले हरेक साल मनाउने यस जितिया पर्वले नेपाल र नेपालीको संस्कार र पहिचानमा मौलिकता थप्पिने काममा महत्त्वपूर्ण भूमिका खेल्ने गरेको पाइन्छ। एरिना टेलिभिजनका लागि सुनसरीबाट नीरज खवासको सहयोगमा तयार पारिएको रिपोर्ट।